हेलो आ नमस्कार। हमर नाम अइ श्रुति आ हमर चैनलमे अहाँ सबके स्वागत अइ। हम सिंगापुरमे रहै छी, एकटा ह्यूमन रिसोर्स प्रोफेशनल छी आ करियर, फूड आ हेल्थ पर वीडियोज बनाबै छी। तऽ चलू, बिना कोनो समय व्यर्थ केने आब वीडियो पर चलै छी। तऽ आइके वीडियोके टॉपिक छै how to know your true calling. आसान शब्दमे समझाबी तऽ एहिके मतलब भेलै कि केना अहाँ सब आसानीसँ अपन करियर चाहे स्ट्रीम ऑफ स्टडीके सिलेक्शन कऽ सकै छी। तऽ चलू, अहाँ सबके संग हम शेयर करब 5टा एहन पॉइंट्स जाहिसँ ई प्रोसेसमे कनि आसानी तऽ जरूर हैत। हमरा अपने ई पाँचवा पॉइंटसँ बहुत आसानी भेल छलै। तऽ पहिला पॉइंट छै इंट्रेस्ट। एहिमे बेसी समझाबऽके लेल किछु छै नहि। इंट्रेस्ट एक्चुअली अहाँके जाहि चीजमे आबैए, ताहिमे अहाँके कोनो तरीकाके फोर्स या प्रेशर नहि बुझाइए ओ करऽ टाइममे। तऽ प्लीज एहने चीज सेलेक्ट करू जाहिमे अहाँ जेन्युइनली अहाँके बहुत मोन लागैत होइ। पॉइंट नंबर 2 छै पर्सनैलिटी। पर्सनैलिटीके मतलब कि अहाँ केहन पर्सनैलिटी अइ अहाँके, कि अहाँके बाहर जेनाइ पसन्द अइ, कि अहाँके घरमे रहनाइ पसन्द अइ, कि अहाँके लोकसँ बातचीत केनाइ पसन्द अइ, अहाँके बातचीत नहि पसन्द आबैत रहैए। तऽ अहाँके ई देखऽ पड़त कि जाहि स्ट्रीमके या फिर जाहि करियरके अहाँ सिलेक्शन करऽ चाहै छी, से अहाँके पर्सनैलिटीसँ अलाइंड अइ कि नहि। जेनाकि जर्नलिज्म, राइट? तऽ जर्नलिज्म एगो एहन प्रोफेशन छै जाहिमे कि अहाँके लोक बहुत बातचीत कंटिन्यूअसली, मतलब हर जगह जाय पड़ैए आ बहुत बाजऽ पड़ैए। लेकिन अगर अहाँ एक्सट्रोवर्ट नहि छियै, अहाँ इंट्रोवर्ट छियै, जिनका सबके पसन्द नहि आबै छै भीड़ भाड़मे चाहे ज्यादा बात केनाइ, तऽ ओ सिलेक्शन शायद अहाँ लए बहुत बढ़िआँ नहि रहत। तऽ अपन जे इंट्रेस्टेड एरिया अइ, ओहिके पर्सनैलिटीसँ मैच कऽ कऽ जरूर देखू। नेक्स्ट पॉइंट अइ वैल्यू। तऽ देखियौ, जखनो अहाँसब एहन किछु सिलेक्शन कऽ रहल छी जे अहाँके संग लॉन्ग टर्म रहत, तऽ हमेशा देख लिअ जे अहाँके कोर वैल्यूजमे ओ कहाँ फिट आबि रहल है। सिमिलरली, अगर अहाँके एना किछु समाजमे बदलाव आनऽके अइ, तऽ अहाँ गवर्नमेंट जॉब्स लए अप्लाई करू। ओहिमे की पॉसिबिलिटी कनि बेसी भऽ जाइ छै डायरेक्ट इम्पैक्ट करऽके लेल। अगला पॉइंट अइ एबिलिटी। एबिलिटीके मतलब होइ छै क्षमता। तऽ देखियौ, अगर अहाँके बॉडी बिल्डर बनऽके अइ, तऽ अहाँके मे फिजिकल स्टेमिना बहुत होइके चाही। हँ, आर अगर अहाँके जर्नलिस्ट बनऽके अइ, तऽ फिजिकलके साथ साथ अहाँके मेंटल स्टेमिना बहुत होइके चाही। एहि लए कि अहाँके पता नहि अहाँ कोन इंसिडेंट रिपोर्ट करऽवला छी। भऽ सकै छै कोनो एक्सीडेंट होइ, लेकिन अगर अहाँ एहन छियै जे ओ सब देख कऽ एकदम घबरा जाइ छै, तऽ शायद ओ अहाँ लए बढ़िआँ नहि यऽ। तऽ आब आबि गेलियै हमसब पाँचवा आओर आखिरी पॉइंट पर। हम अहाँ सबके कहने छलहुँ जे पाँचवा पॉइंट हमर फेवरेट अइ। तऽ की छै पाँचवा पॉइंट? फिफ्थ पॉइंट छै एप्टीट्यूड। की होइ छै एप्टीट्यूडके मतलब? एप्टीट्यूडके मतलब होइ छै एक तरीकासँ अहाँ जाहिमे गिफ्टेड छी, अहाँके नेचुरल एबिलिटी। जेनाकि हमरा अपने बहुत पहिलेसँ हमरा लोक सबसँ बात केनाइ, लोक सबसँ आइडिया शेयर केनाइ, लोक सबके सङ्ग रहनाइ आ हुनका सबके ऑब्जर्व केनाइ, हमरा ई सब बहुत पसन्द छलै। तऽ जखन हम अपन करियरके चॉइस करै छलियै या एकटा स्ट्रीमके चूज करै छलियै, तऽ हमरा हमेशासँ बुझाइ छलै जे एच आर हमरा लए बढ़िआँ रहत, एहि लए कि एहिमे ई सब चीजके यूज छै, तऽ हमरा ओ कखनो काज नहि बुझायत। तऽ चलू, आब अहाँके हम एकदम जल्दीसँ बता दै छी ओ 4टा पॉइंट जे अहाँके एकदम कंसिडर नहि करऽके है जखन अहाँ करियर या स्ट्रीम सिलेक्शनके चॉइस कऽ रहल छी। तऽ पहिला पॉइंट छै इन्फ्लुएंस। हँ, अहाँ किनकोसँ इन्फ्लुएंस भऽ कऽ ई डिसीजन नहि लिअ। भऽ सकैए अहाँके दोस्त किछु आर कऽ रहल है, सेम चीज कऽ रहल है, तऽ अहाँके स्ट्रीम सिलेक्शनके रीजन ई नहि होइके चाही या करियर सिलेक्शनके रीजन ई नहि होइके चाही कि हमर बेस्ट फ्रेंड सेहो वएह कऽ रहल छै। काल्हि अहाँके बेस्ट फ्रेंड किछो आर करता, परसू किछु आर करता। जीवन भरि अहाँ सब एक दोसरके सनके कॉपी नहि कऽ सकै छियै। तऽ ई जते जल्दी बुझि जाउ, तते बढ़िआँ रहत। सेकेंड पॉइंट की छै? सेकेंड पॉइंट छै मनी। तऽ पाइके आधार पर कोनो चीजके सिलेक्शन कहियो नहि करऽके चाही, ना पढ़ाइके, ना करियरके। स्टार्टिंगमे हर चीज मुश्किल बुझाइ छै, लेकिन अगर अहाँके ओ इंट्रेस्टके यऽ, तऽ अहाँ ओहिमे टिकबै। लेकिन पाइके लेल अगर अहाँ किछो सिलेक्शन कऽ रहल छी, तऽ मुश्किल ई हेतै कि एक दिन अहाँ ओहिसँ बोर भऽ जेबै, चाहे अहाँके ओ समझमे नहि आयत, अहाँके छोड़ऽ पड़त, तऽ ओ डिसीजन फेर गलत भऽ जायत। तेसर पॉइंट छै मार्क्स। मार्क्सके बेसिस पर कोनो सिलेक्शन नहि करू। मार्क्स बस अहाँके किछु हद तक सहायता कऽ दैए, बहुत आगाँ तक मार्क्स नहि लऽ जाइए। तकरा बाद अहाँके काज केना अहाँ करै छी, से आगाँ लऽ जाइए अहाँके। आ चौथा पॉइंट अइ जे अगर अहाँके बाहरसँ किछु एहन फैंसी आइडियाज आबि गेल हँ, जेनाकि पहिले किछु साल पहिले तक छलैए जे जे एम बी ए करतै, ओकरा मैनेजरियले जॉब भेटतै। लेकिन भऽ की गेलै? एतेक लोक एम बी ए केलखिन आर एतेक लोक, एतेक कॉलेज खुलि गेलै एम बी ए के, लेकिन फायदा सिर्फ कॉलेजेवला सबके भेलै, पास आउटवला सबके मैनेजरियल जॉब तऽ नहि, मतलब जूनियर लेवलके जॉब्स भेटलै। तऽ ओहिपर एकदम ध्यान नहि दियौ। तऽ आइके वीडियोमे बस एतबे। हमरा उम्मीद अइ कि हमर ई प्रयाससँ अहाँके किछु ने किछु लाभ जरूर भेटल होय। अगर अहाँके हमर काज पसन्द आबि रहल है, तऽ हमर चैनलके लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करू। अगर अहाँ किनको जनै छी जिनका एहि सबसँ फायदा हेतै, तऽ हुनका ई चैनलके बारेमे जरूर बतैयौ। अहाँ हमरा हमर दोसर सोशल मीडिया नेटवर्क पर सेहो कनेक्ट कऽ सकै छी। हमर इंस्टाग्राम आ फेसबुकके लिंक नीचा देल रहत। आब अहाँ सबसँ भेंट हैत नेक्स्ट वीडियोमे।